तोरा बिना घर अन्हार लगै बौगे हमर, तोरा बिना घर अन्हार लगै बौगे हमर। बर्तन मजै छी, चूल्हा निपै छी, बर्तन मजै छी, चूल्हा निपै छी, टूटि गेल या हमर डार के कमर। तोरा बिना अंगना अन्हार लगै बौगे हमर, तोरा बिना घर अन्हार लगै बौगे हमर, तोरा बिना घर अन्हार लगै बौगे हमर। बुझियौ आय रे, दोसरा के बहू के देखै छियै कि से संगे हा रे ही रे नीक रे बेजाय रे खुशी मगन में रहै है दुनू प्राणी, आ हमर धोथिया जे है हमरा से वातावरण कऽ कऽ आ नैहरा भागि गेलै। तहिया से हमरा जे है सबटा घर के काम काज अपने करे पड़ै है, झरका झरका के रोटी पकाबे पड़ै है, तरकारी बनबै छियै तरकारी कुझुर भऽ जाइ है, ताहि दुआरे बैगन पका कऽ चोखा बना कऽ खाइ छी। एहि धोथिया कनिको माया दरेग नहि जे से हमर केना रहैत होत, केना खाइत होत, केना पियैत रह पियैत होत, आ से जाकऽ नैहरामे है गुबदी मारने माय लग। आइ जाइ छियै हम बेज्जैत बेज्जैत हम ओतै पर कऽ देबै, ससुरोके बेइज्जती कऽ देबै आ सासुरोके बेइज्जती कऽ देबै। धोथिया कनिको समझलकै अपना बेटीके? दाइ तू जे एलही से तऽ तू नहि कहलही जे की बात छलौ, कि झगड़ा भेलौ, कि लड़ाइ भेलौ, कि कोनो बात विचार भेलौ जे तू एलही, कथीके वजहसँ एलही तू, से तऽ नहि कहै छीही। कोनो बात नहि भेलै, बस एनाहिते हम चलि एली। कोनो दाइ तऽ बाकी तऽ जरूर हेतौ, किछु भेल हेतौ, तू तें ने कहै छी। कुछो नहि भेल, तू रह दऽ। एहनो कहूँ भेलै हन जे तू चुपचाप चलि एलही, तू कमसँ कम फोनो तोनो नहि केलही, कहबो नहि केलही एको बेर जे हँ गे माय आबै छियौ, आँय सेहो नहि कहलही। बतेबी तब ने कर हल नहि कोनो बात बतेबही, नहि विचार बतेबही तऽ केना हम बुझबै? मेहमान नहि एलौ साथे। तू ओते हमरा पूछि रहल छी, तोरा हम भारी लागि गेल यौ? भारीके बात नहि छै, भारी बात इहे छै जे आइ मानि लो बेटीके बियाह करै है तऽ जाइ है तऽ भाय बाप जाइ है लाबै लए, तब भाय बाप लाबै है तब बिदागरी भऽ कऽ आबै। ओना अपना मोनसँ गेल अपना मोनसँ आयल तऽ कोनो इज्जत प्रतिष्ठा होइ छै? की कहतै फनाके पुतोहु छेलबै, देखो चलि गेलै अपने मने। बस एनाहिते हमरा आबैके मन भेल तऽ चलि एली। जो आ एबो करै लहिरोमे तऽ हे गेल तऽ छलो नहिए कोइ, बाप भाय तऽ गेबे नहि केलै तऽ केना चलि एलै से कहतो। तऽ एहि सब बातके लेल तोरा पुछियौ नहि। ई सब बात छोड़, कह नाश्ता में कथी बना दियो? तू की हमरा बना देबे? तोरा हम जे बात पूछै छियौ तकर जवाब दे ने। मेहमानके की भेलौ, किया नहि एलौ? अब नहीं, हम तो कहै छी जिंदगी भर नहीं अब जिंदगी भर नहीं। अब ना मारा माय गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। एलखिन ये भाई नहीं आय, अहाँ केहन छियै का जे बेटी जे ससुराल से भाग पहिले तऽ बैसू ने। खेलिए पढ़लिए यहाँ कुछ बैसू। कहलिए ओकरा? आय आय तऽ ढीला हेरी करवा रहलिए, ढीला हेरी। तऽ हम जानलियन जे बेटी हमर एलै हन अपने मने, हम तऽ वएह बात पूछै छलियै अखनी से दाय गे की भेलौ जे मेहमान से जे तू चलि एलही, मेहमान एबे नहि खेलखिन साथे की आ चलि पीठ एलही। पूछै छै अपना बेटी से की पूछ रहलियै? ओ तऽ सएह के गुदनबे नहि करै है। किया गुदान? हाँ। किया मुँह ठका आबि गेली? किया मुँह गुदनबे नहि उठा करै गेली? है। एहनो घर वाला की होय है का? किया ने गुदान भी गे? बियाह कऽ देलियौ रहै ले कि बियाह कऽ देलियौ जे चलि आबै ले एतऽ दौड़ दौड़? गुदान तऽ नहि देखै छी दिन सुनिया केहन खराब बीते तू है। विदा बियाह कऽ देलही, तू अपन भार उतारि लेले, लेकिन हमरा नहि रह के बुढ़वा बड़ जरे। एहि के बुढ़वा बड़ कहू। देखियौ बुढ़बा छै। देखियौ हमरा बुढ़वा सात कहि रहलै लाख है। रुपैआ खर्चा कऽ के हम बियाह कऽ देलियौ हन। आँय देखै छी लोकके तरबा खिया गेल हन लड़का खोजैत खोजैत जे कतहु नहि मिलै छलो, तब जाके खोजैत खोजैत मिललखिन हन तऽ हिनकासँ तोरा हम बियाह कऽ देलियौ, आ केना तू कहै छी जे बुढ़वा बड़ है? हाँ गे, मैं तोरा नौकरी कही तऽ- मिलना गे बेटी, नौकरी मिलना आ घर बनेनाइ आ जलमायल बेटा ककरो ककरो भाग होइ। समझा दियौ, समझा दियौ सब बात। सब बात बुझि समझ के अपना ससुरारि में लोक बसे है या बढ़िया जुआन बर भेलै तऽ जुआने बर लऽ के की होइ गेल? तोहर सुन ने, कथी तोहर सुनिया? बाप जुआने छलौ, कनि कनि दुख भेलै हमरा सबके, कनि दुख हम काटलियै। आँय आ तोरा नौकरी वाला बर छौ, कतेक रुपैआ के पैसा कमाइ हो, सब कुछ बढ़िया देखती खाइ हो पिए हो रखे हो। नौकरी वाला बोर लग हम कथी करबै ई देखी त हमर चाचा के उम्र के लगै छै देखऽ में चाचा के उम्र के लगै छै कनिको हमरा चुप रहू। कते को लोक के अखनी नौकरी लिए ला जे शौख लागल है का आय हमरा कृषि विभाग में नौकरी भेल हन आय पहले 7,000 रुपया महीना में उठाबै छली, अखनी जे मैं हम जे 22,000 रुपया उठाबै छी। बाईस नहीं नहीं हजार नहीं, तो कोनो खराब है गए है गए ए? ई मन रुपये सब कुछ है। आ बोर जे है तो बोर कोन एक रति कनी बेस के है बेसी तोर 28 अथी आ कृषि 24 विभाग में साल कोनो ओकर काज नहीं है माय। 28 साल है। मात्र ओहिमे जे आलुआ कोरियाबे के है, आलू पर मारि चढ़ाबे के है, माथा उखाड़े के है, बस एतने काज करै छियै। खुरपी लऽ लेली आ टुहुर टुहुर कऽ कऽ सबटा काज कऽ लै छियै। तऽ किसान वाला भऽ तऽ गेल। जाउ अहाँ मोथे उखाड़ैत रहू, हमरा नहि जाइके यहाँ के साथे नहीं जाइके है। बुझि लियौ, बुझि लियौ, समझा दियौ बेटी से के। सब नहि कहि दाइ। ई चाहे बबरी वाला बर, बबरी वाला बर खोजि रहलै हन। कोठा वाला बर आ हिप्पी वाला बर खाली रहतो आ खाय ला कुछो नहि रहतो। हाँ। तऽ ओहिसँ की होतो? आ ओना मे तऽ ई हो जे इनका पर रहबो तऽ सब चीज होतो, धन दौलत हर कुछ होते, जेकि लोक देखते कोठा सोफा के घर है। एते रुपैआ कथी ला हम खर्चा केलियै बियाह केलियै? एहि दुआरे ने जे हँ रहतै नौकरी वाला बर खोजलियै। हैं और नौकरी मेहमान वाला बैसू जे छै। ने, आ तऽ आ बैसू। बैठो तऽ मेहमान, माँ बैठो। ओना ई ना, सोचै ना, रहै के ना। लीटर से घर लऽ आयल छियै। रखो तऽ बैठो तऽ। हाँ। जेतै जेतै हमर बेटी जेतै दू ना। हना घर छानि देलियै, लीटर तक आबि गेलै, आब खाली ढलाई करे के बाकी है। आय आ से देखियौ अहाँके देखियौ। ढलाई कऽ लू आ जाउ आराम से रहब। किया चलि अबै छै अपन मुंह उठा कऽ? हमरा नहि जाइके यहाँ देखियौ के बाबूजी, साथे। बाबूजी हम ई नहि जाइके अपमान है। सह बाप कऽ भाई लेने के छी। बिगड़ल छै, बिगड़ल जते गप लिखवाइ छै। आँय? चले वाला बर अब तोरा कतौ खोज इज्जत बनबै वाला काम नहि बाजै छै। लेमहर के एहन बात कहतै? मिलतै एक बेर तऽ हम देखै छी तोरा हम, 7 लाख रुपया खर्चा कऽ के बियाह कऽ देलियौ। आब जे तू चाहबी जे हम नहि रहबै ओहि घरमे तऽ की कहतौ? दू तीन कन्या से के कहतै? फेर हम 14 लाख रुपया कतऽ से आनबै? हम हाँ। कुमारे रहि जायब लेकिन हिनका जरे हम नहि जेबै। चल चलि जाउ बियाह अहाँ। भऽ गेला कुमारे कतऽ से तू रहबही? आइ हम की सुनि रहलियै, की सुनि रहलियै? बेइज्जती कऽ रहल हन एकर बेटी, बेइज्जती कऽ रहल नहि हन। मेहमान बैठो तऽ अहाँ गुस्सा बैठो से हम बाजि जा रहल छै, देबै, एखन बेटी गुस्सा से जेतै बाजि रहल हमर। छै, एखन गुस्सा से आयल छै तें बाजै। गुस्सा लगल है ने ताहि दुआरे बजै है। ओकरो हम बुझेबै समझेबै ने। अहाँ बैठब आइ पानि ई चाही, अगर दालि लोटा रहतै नहि। हमरा लग में पानि तऽ दै हम छी। जे है ई पकलका मोछ है ओकरा हम कारी करवा लेबै। उ जे क्रीम अबै करिकबा वाला बाबूजी। हँ लगबै वाला छै। हेयर डाई कहै छियै। हेयर डाई। हँ हेयर डाई लगा के हम कारी कऽ लेबै। ए, एकदम हम जुआन लगबै। अच्छा मेहमान ए? जाओ तो दाई के लके जाय जो मेहमान दाई जरे जो घर। हम नहि जेबै हिनका साथे, हम नहि जेबै। जाओ तऽ। कतेको आदमी के जे है अखन तक मोबाइल जे बटन वाला है, आ देखियौ ये स्क्रीन टच मोबाइल रखने छै, स्क्रीन हाँ टच। हाँ रखने। ए? जाओ तो घर जाओ, आ जो घर जाओ। बात घर जाओ। करै है जाओ तऽ। नेन जाओ जाओ। आस नहि ने समझलै, हम समझाबै छियै। चल। हम नहि जेबै यहाँ जरे। देख लियौ, देख लियौ बाबू, देख लियौ। जाय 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 घर ने जाय ने, जाय ने जो ने घर जो ना। के से कहबै? से बाबू के रिश्ता नहीं टूटे है, कतनो जाओ। कुछ भऽ जाए है। जाओ, जाओ। हम समझाबै छी, समझाबै छी हम। रे कहिया तक अहाँ मुंह फुला कऽ रखबै? आँय हम अहाँके जे हाथ धेली, मांग में सिंदूर देली, मंगलसूत्र पहिनेली, आँय से कथी ले? जिंदगी भरि अहाँके हम भार घीचब। आब रहलै जे खान पियन के बात, तऽ कहबै तऽ अहाँके जे है संडे के अंडे, ओहिके बाद जे है बुधवार के जे है मुर्गा, ओहिके बाद जे है बृहस्पतिवार के जे है मछली, ई सब अहाँके मानि कऽ देब। हम खाली पेटे भर ला बियाह केलियै, हम पेटे भर ला बियाह केली खाली। तऽ कथी चाही, कथी चाही? हम सब किछु अहाँके दिअ तैयार छी। अहाँ मुँह खोलू, हम तैयार भऽ जेबै। अपने नहि नीक छी तऽ हमरा कथी देबै अहाँ लाबि कऽ? सब कसो तऽ नीक है, खाली अहीं खराब छी। हम खराब छी? रे हम कतऽ से खराब छी? छी पूरा मोछ दाढ़ी पाकल, ई केश पाकल, कतौ से मैच करै छै हमरा में? ए तऽ हम कलर कऽ लेबै ना। सब सखी सहेली हमर कहै तोहर बुढ़वा बड़ हो, बुढ़वा बड़ हो। हम नहि रहबै बुढ़वा बड़ जरे। ए तऽ कोन कमी भेलै हमरा में? कोन दिक्कत है? आँय जेना जुअनका सब छरहरा खेलैत रहते हमहूँ खेल रहली हन। कोनो दिक्कत नहीं, हम मोछ रंगबा लेबै। चलू चलू अपन घर दुआर चलू। ज्यादा दिन जे माय के तऽ रहबै तऽ लोक ताना मारत जे बेटी के कोन बात भऽ गेलै जे तऽ बाप के देरी निप रहलै हन। अपन घर दुआर चलू, ओतऽ रहब आ खा पिया शान से रहब। सब किछु अहाँके भरल पूरल, कपड़ो लत्ता देबै, खेनाइ पिनाइमे कोनो कमी नहि। कहबै तऽ हॉर्लिक्स 2 किलो अनबा देबै, दूधके उठाना से लगा देबै, बुझली? खाना पीना कहबै। लेकिन हम जहिना कहब ओहिना रहऽ पड़त। हाँ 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 हाँ, जेना कहबै तेना हम रहबै। सच में? हाँ, सच में। तो ये केना रहबै, बुढ़वा बढ़ जरे हँ। रे, हम कहलियै ने मोछ लगा लेबै हम तऽ कारी भऽ जेतै, तऽ अहाँके कारी केस हमरा मोछ में कारी मैच कऽ जेतै। ठीक है, चलू चलू। चल, बुझिए, बैग लऽ लिअ। के रे, हम लेबै, केना लेबै? बचिया अहाँके मानि गेल, जेला तैयार भऽ रहलै हन। हँ हँ, जेतै नहि तऽ हे हमहूँ हिनका कहै छियनि। हाँ। जे एनाहिते रहतै तेनाहिते भऽ के रखियथिन, कंची कंची कन चीज खियैहथिन जे भूलल रहतै तऽ जे सब जानै तऽ- छथिन हिनकर वयस बेसी है तऽ ओहिपर कोनो लड़की चाहतै रहै लए, मगर हम बेटीके फुसला पनिया के दै छियनि आ जाउथ आ बढ़िआँ देखती रखियै। आ ठीक है, ठीक है, जे कहलकै आ सबके हम पूर्ति दाइ करबै। या उ छै खाय पिए वाला डेली बाबूजी चाही। बाबूजी। हाँ। ई झोरा राखू, नवका धान के चूड़ा कुटा के लेलहुँ हन, बुझली? नवका धान के? हाँ, एहि चूड़ा के भूजि के खायब साँझ भिनसर नाश्ता में काज ठीक छै नवा। बुझली? ठीक हम छै। चलै छी, चलू चलू। जाउ दाइ। टेम्पू पकड़ि कऽ बड़ चलि खुश जेबै। रह, बढ़िआँ जगती रही हो बेटी। हे, माय बापके इज्जत रखै है बेटिए रखै है, बुझलो हो? जे बढ़िआँ खराब होइ से मिला के अपना चले, जे मेहमान कहतो से कहल करी हो। ठीक मेहमान छै। के हाँ, जा, बढ़िआँ जगती रही। चलै छी माय। ठीक छै, ठीक छै। चलू चलू, साँझ पड़ल जाइ है का। चुप रह दाइ, हम चुप रह, नहि कर बाबू, हमर बेटी नहि कोना कान के नहि जाइ है लोक। आब तऽ दै छियै हँसैत खेलैत जाइ है ससुरारि, गोर लागि ले है, हँसैत खेलैत खुशी जाइ है, भऽ- नहि कोनो- खुशी मन से भऽ के चलू, जाइ। खुशी मन से। खुशी भऽ के जा। चल। जा। कनतै कथी लए, कनतै कथी लए? हाँ, तऽ अहाँके तऽ खुशी है ना, जाइ छी तऽ खुशी है ना कि अहाँके घर जा रहल छियै। सब्सक्राइबर बाबू, अपने सब की टुकुर टुकुर तकै छियै? सही कहलखुन हमर माय, सहीमे कहलखुन कि नैहरा 4 दिनके होइ छै आ सासुर जिनगी भरके। अभी कोइ सामान तऽ नहि छथिन कि हम बदलि कऽ दोसर लाबि लियै। हम जिनके हाथ पकड़ली हुनके हाथ पकड़ि कऽ जिनगी भर साथ निभेबै, लेकिन हम जे गलती केलहुँ हन तेहन गलती अपने सब नहि करब।